हम कुसुम झा एकटा कॉमेडी कहि रहल छी। मुँहमे राम बगलमे छुरी। कतेकके देखबनि जे बड्ड रहतनि हँ ई ओ फल्लाँ चिल्लाँ आ ओ हुनका जे रहै छनि जे एकरा कखन खराब होइ एकरा कखन ई होइ तऽ मूसपर छाती आ हेतनि कि जे हिनका कखन खराब होइ तऽ कहै छै मुँहमे राम आ बगलमे छुरी जे खराब मनबैत रहब। ओहिसँ तऽ नहि होइ छै किछु, लेकिन पता चलै छै तऽ तकलीफ भऽ जाइ छै ओहि आदमीसँ जे आएगा बुलावा तो जाना पड़ेगा, सर आखिर झुकाना पड़ेगा। तऽ सभ बुझै छै, हम अहाँ दुनिआँ सभ बुझै छियै। हम कतेक गोटा कहै छथिन प्रवचन, प्रवचन नहि दै छियै, लेकिन धर्म कर्म आओर शर्म तीनू चीज छलै शुरूसँ एखन धरि आओर आगो रहतै, तीनू छैहे। तऽ कहै छै मुँहमे राम आ बगलमे छुरी। बगलमे छुरी नहि राखू। राम राम बजै छी आ गर्दन कटै छी, से नहि करियौ। तऽ अहिना कहावत सब बच्चा सब आइ हमर वीडियो देखलक तऽ कहलक कोन पर जादे व्यू होइ छौ, की पर की होइ छौ, से माँ जादे बनबही। हम कहलियै नहि, हमरा पास जते टैलेंट यऽ, जते हम समझै छी ओ हम सब डालबै। आओर तू सब तऽ अखन कनि मनि बुझितो छीही, आगाँ जेनरेशनवला बच्चा सब सेहो बुझतै आओर गलती सलती क्षमा हमर करत। हम बड़का ज्ञानी नहि छी, लेकिन जे अबैए से जरूर कहि दै छी। तऽ मुँहमे राम आओर बगलमे छुरी, किनको बुरा नहि लागए। व्याकरणमे मुहावरा सब छै, कहावत सब छै, तऽ छोट छोट हम कहानियो सब अहाँ सबके सुनबै छी। तऽ इएह बात सब आओर कहानी सब सुनायब। केहन लगैए से हमरा खाली कमेंट करब, लाइक करब, सब्सक्राइब करब। प्रणाम।